हँ, राखू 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 राखू, अहाँके काज हेबे करतै। ओ घी ढारि के काज हेतै यौ, घी ढारी के भाय यौ, घी ढारी के भाय, घी ढारि के काज हेतै यौ। हमर झुलनी दीदी छै ने, एक नम्बर के जोहारि छै, सबटा काज कर दे चुटकी चुटकी मे। हँ राखू, हम तुरंत फोन लगबै छियै, तुरंत। नम्बर छै ओकर 71 72 73 74 75। हँ, 10टा अंक भऽ गेल। लागल लागल, चोचियाबऽ नहि, सीधे लागि जा। लागि लागि गेलै। टिलिलिंग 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 टिलिलिंग। आँय, ई तऽ हमरा भाई के फोन छियै। हेलो। हेलो। दीदी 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 का झूलनी दीदी गाय। हेलो हेलो बौआ रौ। हाँ गै दीदी, हम छियौ झामलाल। झामलाल रौ? हाँ गै दीदी, कोना छी गै? रे हम तऽ ठीक छियौ रे, नोएडा के रूम में बैठल छियौ आ नीक नीक कहानी पढ़ै छियै। वाह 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 दीदी गए, दीदी गए, दीदी तू तऽ सब दिन पढ़े के शौकीन रहली गए। हाँ रे हम सब झामलाल। बच्चा छलियै तऽ हीरा मोती के कहानी, नुन्नू सुग्गा के कहानी, ढुलका ढुलकी के कहानी, बुलका बुलकी के कहानी, चुलका चुलकी के कहानी, अलका पुलकी के कहानी, कते कहानी कहै छलै दीदी के तू गए गए दीदी गए। हाँ रौ झामलाल, तू तऽ नीक नीक कहानी सब जे पढ़ै छलही ना, हाँ हाँ, तऽ वएह कहानी सब हम नोट कऽ के रखने रहियौ आ तोहर जे याद एलो ने रौ, तऽ एखन हम पढ़ै छी रे। अच्छा अच्छा दीदी, हम कतऽ छियौ से कहियौ? कतऽ छी रे, बोल ने रौ। ए दीदी, हम तऽ छियौ एकदम बम्बई में छियौ, जुहू चौपाटी लग नारियल गाछ के जड़ि में बैसल छियौ, एकदम फोन पर गप कऽ रहल छियौ, लाल पियर उजर नुरियर साड़ी सब देख रहल छी, एक झलकौआ मौगी सब घुमै छै भौजी दीदी। हाँ रे। वाह, जूही वाह। चौपाटी में छै। वहाँ गई दीदी गई आय। अरे मुंबई में जूही चौपाटी में छै, हाँ? हाँ। तो नीक से बैठ को रही है रे, बहुत जे छै से वहाँ के झलकौआ मौगी सब होइ छै खराब। हाँ गई दीदी गई, ठीके कहली ई बात गई। एखन देखी ने रिया चक्रवर्ती वाला जे केस छौ, ए ततेक बुझी घिना गेलै, बम्बई घिना गेलै, समाज के जनानी के नाम घिना गेलै। ई रिया चक्रवर्ती ए कऽ देलकै, ए कऽ देलकै कि दीदी गई। रे झामलाल। आँय? त ते तू कहै छौ बैच कर रही है। हाँ तू ठीक कहै छी गई, तू ठीक कहै छी, बिल्कुल तू ठीक कहै छी दीदी, हम बचि कऽ रहबौ। सुनही ने दीदी। हाँ बोल ने रे। तू ओतऽ नोएडा में तू नहि ने किछु नशा वाला सामान तामान बेचै छी चोरा के? रे नशा वाला की हम सामान बेचबो, एखन तऽ देखै छी लॉकडाउन के सब जगह जे छै पुलिस के भिड़ा देलकै हन, तऽ सब पकड़ै छै, ताहि दुआरे हमर माथा टन्नक भारी हो जाइए, तऽ ताहि दुआरे हम नीक नीक कहानी रूम में बैठ कऽ पढ़ै छी तऽ माथा हमर वास होइ छै रे झामलाल। बड़ सुन्दर बात गई दीदी गई दीदी, किछु नहि एखन बेची, अहाँ गलत काज नहि करी अहाँ गई दीदी। नहीं रे, नहि तऽ नशा फँसि जमा आ हमहूँ फँसि जायब जेना। नशा पर कुछ नहीं हम बेचै छियै। और एकटा बात सुन झामलाल। हाँ, कही। रे नारियल के पेड़ के नीचे जे तू बैठल छी, से देखिए कहूँ ऊपर से एक नारियल ने गिर पड़े त कपार फूट जैतौ रे झामलाल। हाँ गई बुझलिही? दीदी, हम पूरा ऊपरे में तकै छी आ तू जे खिड़की लग बैसल छी, तऽ बढ़िया से बैसल रहिया, तऽ नहि तऽ एके बेर जोर से हवा तो मारि देतौ फटाक रे फटाक, हाँ, तऽ मुंह में चोट लागि जेतौ। नहीं फटाक। नहीं, खिड़की टूटते रे, खिड़की छै एकदम प्योर लोहा के और उस ओकर जे लागल छै। दीदी एगो बात कहियौ? हाँ बोल ने। तू केना केना पीट करै छी एखन ओहिठाम दिल्ली में, से हम कहियौ नोएडा में? अरे एना एना करै छी ने पीट दिल्ली में? हाँ। एना एना करै छी, हम बुझि गेलियौ अरे तू एना- झामलाल। आँय? रे हमर भाई, तू केना तोरा पता चलि गेलो जे हम पिट्ठी के एना एना करै छै रे? गे बोल दीदी ने। गे दीदी गे, जबनिया जादू मारेला, जबनिया मंत्र मारेला, हम सबटा बात बुझै छियै गे दीदी। गे दाई गे दाई, रे झामलाल। हाँ। रे हमर भाई। हाँ। रे तोरा कोना पता चललो रौ? गई हमर तोरे नस से नस न सटल छै। 12 साल, 12 साल के ने बात तोरा लग से हम दूर भेलियौ। हाँ रौ। 12 साल तोरे लग रहलियौ, तोरे संगे खेलियौ, तोरे संगे पिलियौ, आ ने तू दिल्ली के आश्रम में रहै छी, नोएडा के घर में रहै छी गई। हाँ रौ, आय आश्रम में गई। रहै छलियौ। तऽ जानै छी कतेक नीक जे छै से हमर मूड फ्रेश रहै छलो। लेकिन आब तऽ की बतैयौ, पूरा देहमे लगै छौ जंग पकड़ि लेलकौ रे झामलाल। तऽ जंग पकड़ै छौ तऽ एसिड तेसिड नहि लगा लिहौ जंग छोड़बै लए। रे कोना के लगेबो, एखन लॉकडाउन चलि रहल छै रे झामलाल। तऽ तू तऽ बुधियार छी, अपने बुधियार छी, तू कतेक बुधियार छी। गै दीदी झुलनी दीदी झुलनी दीदी गाय। हाँ रो। गै झुलनी दीदी झुलनी दीदी झुलनी दीदी गाय। रो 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 बौआ रो। झुलनी दीदी गाय। रे बहिन के कोर छियै रो? हाँ गे झमलाल के। ता? देखी गे झुलनी दीदी गे झोए झुलनी झोए झमलाल तुलू चाचा के ये दीदी गाय। बौआ रो। एकटा गीत कहियो दीदी। हाँ सुना ने रे, छोट गो में कते दुनू भाय बहिन सुनै छलियै सुनी आ जाइ सुनी, छलियै सुनी, स्कूल। नवका गीत कहै छी। हाँ सुना ने। बम्बई में छियै ने अखन। हाँ जुई चौपाटी वाला सुना हाँ ने। तऽ हमरा गाम के राहरि वाला बात याद आबि गेलो। हाँ। तऽ ओ वाला कहानी कहियो, ओ वाला गीत कहियै फटाक हाँ, सनी। हाँ, कह। आ फटाक सनी। कह। आ एक के फटाक सनी। कह ने रे। दीदी गै। बौआ रौ। गै दीदी। सुना ने रौ। भात दालि खाइ छी। भात दालि खाइ छी। खूबे मोटाइ छी। हाँ मोटा गेलियन रौ। हाँ गै भात दालि खाइ छी। भात दालि खा के मोटा गेली आ रौ। खूबे मोटाइ छी। मोटा गेली रौ। हाँ गै। हाँ। दीदी गै। बौआ रौ। भात दालि खाइ छी खूबे मोटाइ छी रहरी खेत पर जा ओंघराइ छी दीदी गै। हाँ, रहरियो छै मुंबई में दीदी रौ। गै। हाँ गै रौ। दीदी, ई जे गीत गेलियो तऽ ताली बजबै छौ आदमी सब गै। हाँ। हाफ पेंट वाला सब, हाफ हाँ पेंट रे, वाला हाँ, सब, हाँ। फुल पेंट वाला सब, हाँ रे, झामला। पजामा वाला सब, सुनैना वाला सब, मुनन्ना वाला सब, डुलन्ना वाला सब दीदी। हाँ आ रे। दीदी आ पूरा दवाल हिला दही, पीठ के हिला दही गे दीदी गै। रे, दीदी झामला। गै दीदी। हाँ बोल ने। देखै छी केहन होइ छै। अरे झामलाल। हाँ। एगो बात कहियो। की गै? तू जे ई गाना गैलही हन हाँ। से हमरा की केना केना मन होइ छौ से तोरा हम सुनाइयो। कही ना। तुरुरु तुरु ओहो। कहाँ से करूँ मैं प्यार शुरू। ओहो। तुरुरु तुरु ओहो। कहाँ से करूँ मैं प्यार आहा, शुरू। आहा, वाह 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 दीदी गए गए, हमरा तऽ लगिते नहि छौ जे हम जुहू चौपाटी में छियौ, हमरा तऽ लगै छौ गाम में छियौ, तोरा कोरा में सुतल छियौ गे दीदी, हमरा तऽ से लगै छौ रे। गे दीदी गए। हाँ रे, गे दीदी, बोल। हमरा कान में कनि तेल दऽ देने गे, गुज्जी भऽ गेल हन गे। रौ। हाँ गे। झामलाल, तू हाँ। छी जुही चौपाटी में मुंबई में हाँ। आ हम छियै देखी दिल्ली में, तऽ तोरा हम केना के जे छै से कान में तेल देबो। आ हम तऽ या रूम में बैठल देखी कोरा में हमरा या बुक छै रे, नीक नीक कहानी पढ़ै छियै। तोरी में गै दीदी, एते गप जे तू बुझै छी आ हमहूँ एते गप बुझै छियै हाँ। जे तू पीट एना न करै छी। हाँ। तऽ तू जे तेल लेबही कान में तऽ हमरा कान में तेल नहि आबि जेतै गाय, आबि जेतै ने गाय, आबि जेतै नहि। रौ झामलाल। बुझै नहि छी तू। हाँ। बुझै छी किया नहि रहै छी गाय? ई नोएडा में हम बैठल छियै रूम में तऽ हाँ केना कनि से कनि साइड भऽ, उम्हर जा, उम्हर जा, दीदी से गप करै छियै, दीदी से, झुलनी दीदी से, उधर जाइए रे साले, उधर जाओ, उधर जाओ, क्या देख रहा है मेरा मुंह पागल इंसान, जाओ उधर जाओ। अरे झामला, हाँ। बहुत आदमी सब आबै छै। बहुत आदमी छलो, सबटा के भगेलियो है। हाँ? बुझते ले छै बिहारी छियै। आ हम तऽ नोएडा में रूम बिहारी बुझते ले छै, बुझते ले छै जे बिहारी छियै। नहि बुझै छै। बिहारी पार तऽ गमछा मार। आँय? हाँ। शेख छै रौ। शेख छौ कै, शेख छौ। लेकिन शेख हम छौ, तऽ नोएडा में शेख छौ, रूम में दौड़ बंद छियौ। आलेख छौ, शेख छौ, विशेष रे झामलाल, सुन ने कहै छियौ, की? हम तऽ नोएडा में रूम में बंद छियौ तऽ एकोटा कोई नहि आबै छै, खिड़कियो के हम बंद कऽ देने छियै, डबल लॉक छै। दीदी। हाँ रौ। नहीं खोली हाँ, बिल्कुल नहीं रूम खोली हाँ, लॉकडाउन में कोरोना आबि जेतौ दीदी के धऽ लेतौ आ धऽ लेतौ तऽ ई कोरोना केहन छै बुझही, रे ने हुक हुका देतौ, ने सुक सुका देतौ, ने भुक भुका देतौ, ने मुक मुका देतौ, ने चुक चुका देतौ, एके बेर धुक धुका तू कहै छी रूम नहि खोले भऽ गेलौ ने तऽ एके बेर जाके धुक धुका देतौ। आ दीदी हाँ, एखन ई बोल। आश्रम ताश्रम नहि जइहँ, बाबा सबके चक्कर में नहि रहिहँ, ई ड्रग्स फ्रग्स वाला में नाम एलौ तऽ घिला देबौ, हम घिला देबौ, तोर घर वाला के नहि छोड़बौ तोरा, तऽ बुझलही तोरा तऽ हम चित्ते कऽ के मारबौ पटकि पटकि के। ई ने बुझी जे बम्बई सब हमरा टाइम लगतै, नाम आबि गेलौ ड्रग्स में तऽ हम घिना देबौ, घिना देबौ गे चौरसिया। नहीं रे, नहीं रे, रे झामलाल, तू नहीं जे छै से घिनै है आ हमरा कंठ दबा के नहीं मारी है, तू हमर भाई छी। छी ने। तऽ तू अपराध में नहि ने छी, तू अपराधी नहि ने छी गै। नहीं, हमर छोट भाय छी ने। लुलु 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 लु मुआ, लु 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 मुआ, मुआ, लु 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 मुआ, लु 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 मुआ। लु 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 मुआ। रे झामलाल, आय। आ की सब खैली हन तू रौ? आइ हम तऽ खेलियौ हन साग भात, आलूके चटनी आ कोबीके पत्ता आ धानक चटनी आ मड़ुआके रोटी आ आमक अचार आ सजनीके भजनी आ लगनीके सुजनी। माय गे रे झामलाल, एते चीज तू एते वैरायटी के खैली रौ? एती हम कमे कहलियौ, 10 टा तऽ बिसरे गेलियौ। ईटा खेलियै, झुटका खेलियै, काकुर खेलियै, भुटका खेलियै, से सब तऽ कहबे नहि केलियै। रे झामलाल, तू सब दिन के तेहने रहि गेला। कते चीज तू ईटा झुटका सब सेहो खा लै छी रौ? हम सब चीज खा लै छी। हाँ, हम सब चीज खा लै छी। लेकिन हम सब चीज कऽ लै छियै गे, हम सब चीज खा लै छियै। केओ बुझबो करै छै, केओ नहियो बुझै छै। जे बुझै छै से बड़ खुश रहै छै, जे नहि बुझै छै से कनिकबा खुश रहै छै, जे कनिए खुश रहै छै ओ हमर दुश्मन छियौ, जे बड़ खुश रहै छै ओ हमर हितैषी छियौ गै। झामलाल। गै झामलाल गै, गै दीदी। हम तऽ हितैषी छियौ ने तोहर रे। तू तऽ हमर सोहागत छ, तू तऽ हमर हाँ, सहोर लेकिन एगो बात- सहोदर छी गै झुलनी हाँ रे दीदी गै। झामलाल, एगो बात कहियौ? तऽ दूगो बात कही। अरे 4 साल भऽ गेलै तोरा सब मिलला, बड मोन करै छै। तू छोटे रही ने, आब कते गो पैघ भेलही। हम बड़ पैघ भऽ गेलियौ दीदी। हे हमर आंगुर सब जे छौ यौ यौ भऽ गेलौ हन। एक हाथ के एगो आंगुर छौ, 2 हाथ के एगो कान छौ, 3 हाथ के नख छौ, 5 हाथ के सांप छौ, 13 हाथ के पेट छौ, 14 हाथ के कपार छौ दीदी। हम बड़ लमहर भऽ गेलियौ दीदी गै, हम बड़ बड़ लमहर बड़ लमहर भऽ गेलियौ दीदी गै, बड़ लमहर भए गेलियौ गै दीदी। गे दाय गे दाय रे, 14 हाथ के तोहर कपार भऽ गेलौ रे। वाह झामलाल। वाह वाह वाह, सब के मार, तो के 14 हाथ में मार। की की लिखल छै हमहूँ नहि बुझैत रहै छी। कखनो काल तऽ हम अपने पगला जाइ छी जे 14 हाथ के दिमाग में की सब लिखल छै गै दीदी, गै दीदी गै, गै दीदी। रे झामलाल, तोरा किनको मोन नहीं पड़ै छौ झुलनी दीदी पर जे तू हमरा से मिले ला अबही? नहि। हाँ? नहि, मोन पड़ै छौ, लेकिन फेर कखनो कखनो ई होइत रहै जे झुलनी दीदी लग जायब, झुलनी दीदी की कहै छै खा पी कऽ पाइ देतै आ कहतै जे बौआ आयल रहए तऽ ओकरा रुपैओ के खर्चो नहि छी करबै। छी छी, तू की बोलै छै? एही बात पर तोरा जोरे बजर खसुआ, सब दिन के तू तेहने तोरे रहि बजर गेला। खसुआ मारे मुँह हाँ। धक गई टुनकी बाली गई, तोरे बजर। बजर खसुआ गई, रे तोरे बजर खसुआ गई, दाय गे दाय, तोरा प्यार में गई तोर बर बजर खसुआ गई, तोरा हाथ में तोर बजर खसुआ गई। गे तोर- दाय गे दाय, तोरे बजर आरो रे हम तऽ कहिए तू सबटा गारि भुला गेलही रे झामलाल, केना तोरा एखन तक याद छौ रौ? गई जखन तू ओतऽ छी आ एना ना होइ छै तऽ हम बुझै छियौ तऽ हमरा गीत आ हमरा गारि नहि याद रहतै गै? हमरा सबटा गै याद छै गे गै, हमरा सबटा याद छै, सबटा सबटा। एना ना कऽ के जे अपना सब नचै छलियै बच्चा मे आ गीत गबै छलियै, हाँ। चूरी हो चूरी मजा न देगी, कंगन मजा न देगा। वाह। हाँ? अरे ये सब याद वाह छौ रौ? वाह गै दीदी, आइ तऽ हमरा एकटा बात कहियौ, हमरा ई तऽ लागि नहि रहल छौ बम्बई मे छौ। लगै छौ जे तोरा से जे गप कऽ रहल छौ ने, हाँ। हमरा लगै छौ दुबई तुबई मे छौ, मलेशिया मे छौ, मलेशिया कतार ततार मे छौ। अच्छा। एकदम ओ हरियर हरियर पानि, बाप रे। हाँ। ए एकटा तो ए व्हेल मछली, ए भाग रे भाग रे, साला खा लेगा रे, व्हेल मछली है वहां पे रे, भागो भागो भागो। देखी दीदी, सुनलही? हाँ रौ। सुनै छी ना? हाँ, सुनै छियौ। देखी, हम एतहियो छियौ तऽ सामाजिक काज कऽ रहल छी, व्हेल मछली से लोक के बचलियै हन। हाँ रे दीदी। झामलाल। लेकिन एकेटा हमर बात, अंतिम बात। हाँ, बोल ने। हे रिया चक्रवर्ती जकाँ नाम नहि गिनब यहाँ दीदी, छोड़ि दही। रे किछु करै छ। झामलाल, हाँ। हम नहीं तोहर नाम घुनेबो आ रिया चक्रवर्ती के बात तू भुला जो। गै दीदी, गै दीदी, एहन हम फोन किनलियो हन गै, एहन हाँ। फोन किनलियो टिलिंग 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 वाला। हाँ, से तऽ जे रील एहिमे कतौ सुनलियो। सुनली ना, एहिमे हाँ। एहिमे कतौ तारो नहि रहै छै लागल, खाली अगर हमरा उत्तर घर बात करबाक यऽ हाँ। तऽ फोन के उत्तर घर घुमा दियौ हाँ आ लगा दियौ सर्रा। अच्छा। फोन के लगेबाक छै पूरब भर लखनऊ हाँ। तऽ पूरब भर घुमि जाउ, लागि जायत लखनऊ। अरे एते खासते छौ मेरे। फोन के लगेबाक छै गंगापुर तऽ घुमि जाउ गंगापुर दिस, लागि गेलै गंगापुर। रे झामलाल। आ फोन के लगेबाक छै झंझारपुर तऽ घुमि जाउ झंझारपुर, लागि गेलै झंझारपुर। ई एतेक छै ओहिमे विशेषता रौ? आ तू तऽ नोएडे मे छी, हमर प्यार त्यार तऽ कतौ तोरा लगितो नहि छौ, खाली पीछे टा लगै छौ तऽ बुझै छी जे नोएडा मे छी। हाँ, अरे तऽ एक काम कर ने हम जे एहि बेर अयबो ने हाँ। तऽ उ तिरी दीदी हमरा उ फोन दऽ दिहे आ हमर मोबाइल तू लऽ लिहे की दीदी वाला फोन नहीं देबै एहिमे बड़ रस छै गे दीदी ए, गई ए, गई ई फोन जे हम रखने छियै ने घर मे हाँ। तऽ लोग बुझै छै कतेक बड़का आदमी छै बुझियौ कतेक बड़का आदमी छै हमरा तऽ कोई डर भऽ जाइत रहैए जे केओ कहियो कहियो डकैती ने कऽ दिया अरे गाड़ी चोराइए लेने रहै सार तऽ फिल्मो चोरा लेलक गई गई सात गो लैपटॉप चोरा लेने रहै फोन तऽ हम सिनेमा मे लऽ कऽ सुतै छी अरे दीदी के रे बोल ने ओकरा हम फोन में घुस क आ एतने मारबै जे आतरी के झोटा लोच तोड़ि देबै रे। झोटा लोच ले झोटा पकड़ के झोटा झोटा पकड़ के के एना के झोट पकड़बै आ पूरा जैसे छलकी दायर के जे छै से सामना कऽ लेबै आ मोबाइले में घुस क दीदी तू कोन खेलही निराशी धकिया हाँ, छौ भऽ गेलै कोन भऽ गेलै बड़ी धोखा। काल बात केलहुँ अपना सब अरे हम जाइ छियै हम भात चढ़ा के लिए रहे जइरो गेल हेतै कि की भेल हेतै रो आ, कुकर ठीक छौ ने सीटी तीटी मारै छौ ने कुकर मे सी सी वाला हाँ हम जाइ छी रे बा कते काल से जे छै से आब ने हम बात करबो रख मोबाइल देव छी जाइ छी हाँ जो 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 दीदी हेलो। जुली दीदी हाँ, बोल। बाय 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 बाय। दीदी I love you. I love you too दीदी मैं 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 जो दीदी मैं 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 दीदी जो दीदी मैं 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 दीदी bye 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 bye.